खुश रहो रे देवा। की भेलो रे? रे देवा। अरे मिर्गी आवे लागला तोरा। रे देवा। की भेल? हे रुका ना, देवा अकेला कर। अरे क्या गली कुछ साफ कर रहा है रे? तोरा मिर्गी। हेलो। तोरा मिर्गी आवे छौ? हमको? हाँ। अरे बेहुदा, उल्टा पुल्टा बाजना शुरू मत करना। की बात छियै? श्राद्ध छिया की बरखी छिया? रे देवा। हाँ। आज तुमको किस लिए दरबार में मंगाए हैं? किस लिए बुलाए? तुम्हें कुछ पता नहीं है? हमरा बियाह भेबे नहि गेलै तऽ पोता कतऽ से हेतै? क्या? बियाह शादी केना हम छोड़ देली। बैस आदमी छोड़ पैजमारी छोड़। मैं पता पूछ रहा हूँ कि दरबार का कुछ पता है कि नहीं? पता तऽ आम के कटहर के लेलिया है। आम कटहर का पत्ता नहीं रे बेहुदा। तब? यानी कि तुमको मालूम है कि दरबार में तुमको किस लिए मंगाए हैं? हमरा माल नहि छ, चारिए गो माल साहेब अंदर में। ए, एगो माल हे जे छै हे। ए इधर आओ। रे देवा। की भेलो रे? हवा हवा भुज गेल। ए, गारि दए देबो, गारि दए देबो। अरे बेहुदा, ये कौन सा भाषा? की भेलो रे? तो है तऽ कहै छौ, कहै ले तऽ हम की करिए? अच्छा, हम बोले रे देवा। की भेलो रे? आहो बाबा, ए नहि बुझलो, जेल चलि गेलियै, भूलि गेलियै, बोलनाइए भूलि गेलियै। बेहुदा, जेल का खाया पिया सब बाहर कर देंगे। रे देवा। की भेला हो? आज तुमको दरबार में इसलिए मंगाए हैं कि तुम यहाँ से काशी जाओ। काकी लंग? ए काकी के की कहबा हो? अरे बेहुदा, काशी बोलो, काश। काकी आ, काशी जी। काकी जी तोरा। काशी जी बोलो, का काशी, काशी काशी। हाँ, काशी जी। कथी ले जेबा? किस लिए जाना है? देवा, तुमको काशी जी जाना है किस लिए? किस लिए जाएंगे? सुन मेरा बात। बोलिए। आज भगवान का दया से एक पुत्र अमरजीत राजमहोबा में। एक ही तो बेटा है। हाँ। और मैं जो सब सोच रहा हूँ कि मैं अपना बेटा अमरजीत का मुंडन करवा लूं। अच्छा। अगर बेटा अमरजीत का मुंडन करवा लेते हैं, दरवाजे पर भोज भात देंगे। अगर 10 आदमी आकर के अपने दरवाजे पर हाथ धो लिया तो पूरा राजमहोबा दरबार की कल्याण हो जाएगा। बिल्कुल सही बात है। और आगे बात यह है देवा। क्या है? कि बेटा का मुंडन के दिन के साथ साथ रानी का भविष्यवाणी देखना है। नानियों के देखे भो। ए रानी बोलो। रानी, रानी, रानी। रानी का भविष्यवाणी यही देखना है कि अब की बार रानी की कोख से लड़का पैदा लेता है या लड़की पैदा लेती है। ओ आबर माने एगो भेले, आबर के छो जे और हुए। अरे बेहुदा। लड़का हेतै या लड़की हेतै? रानी का भविष्यवाणी देखना हम कहै छियै, हे माँ दुर्गा, बने भए जाय और हेतै तऽ हमरा आरके दूधो दही में सुविधा। अरे बेहुदा। ए सुना जे ए सुना। अरे 4 गिलास का दूध पिया है सामने, फिर दूध खाएगा? ई दूध तऽ पिलिया छै टंगा के, दू टंगा के दूध आ भले आ। मारेंगे बेहुदा। अरे देवा। की रे? अब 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 अब। ऐसा कर। कैसा कर? तुम यहाँ से चले जाओ काशी जी। काशी लाल। हाँ, वहां से एक मिसर जी को लेकर के आओ। क्या एक एगो मुसर के लेबा? ए मिसर। मिसर जी बोलो, मिसर जी। मिस्टर जी। ए। मिसर मुसर आ जाए। ए। मिसर, मिसर जी। मिसर जी। पंडित कौन पंडित? अरे जिसको हम लोग पंडित बोलते हैं। हम तो कहै छियै मुसर। ऐसा कर। हम तो कहै छियै मुसर के कहै छै। ए रे बेहुदा, खा लो दर्द। रे देवा, जब तू पंडित जी को अपने दरबार में मंगाएंगे, मैं बेटा अमरजीत का मुंडन का दिन देख लूंगा और रानी का भविष्यवाणी देख लूंगा। अगर देख लिया, अगर खुशी खुशी सब चीज रह गया तो राज दरबार में खुशी खुशी रहेंगे दोनों भाई। बिल्कुल सही बात है भैया, आप जाइए, हम यहाँ से जा रहे हैं काशी। क्या तुम जाने के लिए बिल्कुल। तैयार? जाने के लिए मैं तैयार हूँ। हे रे यहाँ का परता जोरिया हम छोड़ो। अरे जब तो सुनियो जाके तबयम हो पतरा देखबई हम दरबार में आहो के न जाने रुदले जीविदार पोसल बेटा है जो सरका ए हो जिनकर छाती पर गोली आ सर नहीं खा बिगड़ा बेटा कर मोहबा के चले बहु रहबो रुदले जीवी आई चले जाबै हो। खुल गए घोड़ा रे अरू दल के। चले बराबर बढ़िया रे दरबार में। हल्ला गुल्ला बंद करो, सुनो हमारी बानी जी। आज है अल्लाह नाच का कहानी जी। अब हमको यहाँ से जाना है पाकिस्तान जी, लाना है एक ठो मुसहर को जी। अरे अरे मिशन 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 हाँ मिसर जी मिसर जी भूल जाइ छियै, आबे तऽ समझाइ छियै मिसर लग। अरे खैलो दही चूड़ा ऊपर से अचारियो, हमरा बड़ निकी लगैया। हमरा बड़ निकी लगैया। बड़ निकी लगैया। बड़ निकी लगैया, हमरा बड़ निकी लगैया, हमरा बड़ निकी लगैया। दही चूड़ा ऊपर से अचारियो, हमरा बड़ निकी लगैया। दही चूड़ा ऊपर से अचारियो, हमरा बड़ निकी लगैया। ए, धीरे धीरे होले होले हमरा ससुर जी के तीन तीन गो घरियो, ससुर जी के तीन तीन गो घरियो, दूगो रहे टूटल फाटल एगो में केवारियो, दूगो रहे टूटल फाटल एगो में केवारियो, एगो में भकना बिलारियो, हमरा बड़ निकी लगैया। एगो में भकना बिलारियो, हमरा बड़ निकी लगैया। हमरा ससुर जी के तीन तीन गो बेटी, इनका ससुर जी के तीन तीन गो बेटी, दूगो बियाहल छै एगो कुमारियो, गो बियाहल छै एगो कुमारियो, हमरा ससुर जी के तीन तीन गो बेटी, इनका ससुर जी के तीन तीन गो बेटी, दूगो बियाहल छै एगो कुमारियो। गो बियाहल छै एगो कुमारियो। ए, हे, हे, आप की ए, ए, सुन। ए, एकरा छै बुढ़बा भतारियो, हमरा बड़ नीक लगैया। हमरा ऊपर से अचारियो, हमरा बड़ नीक लगैया। हमरा जे छल भैया तीन तीन गो बेटा, इनका जे छलै भैया तीन तीन गो बेटा, एगो लगाती एगो ठकैला। हमरा जे छल भैया तीन तीन गो बेटा, एगो लगाती एगो ठकैला। और की एगो बनल मास्टर यो, हमरा बड़ नीक लगैया। हमरा बड़ नीक लगैया। एगो बनल के नहि देखै छियै। पंडित जी छियै यौ, ए पंडित बा के छिया? अरे बेटा लाल, हमे छियै जुलूम सिंह। जुलूम सिंह? हाँ। अरे कटहर से अयले है। ए हो पंडित जी, हाँ। बड़ी दूर से एलियै हमे। की बात रहो, की मरलो या? ए तोरे खानदान में सब मर जेतो बेटा लाल। पंडित जी यौ, आइ अहाँके देले लो दल। हमरे रो, हमरे रो, मरचाइ टूटत। यो दल देले एलहुँ। दल देले? हाँ। या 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 मरचाइ दनी। आ दल में की खुआब से अहाँके पता यऽ ने? की रो? माछ भात। ए, हाँ। पंडित जी बोझ जल्दी आबू, हाल तनी आबू, हमरा 5 मूर्ति के ध्यान छै। हे हे आबि आबि। जल्दी आबू जल्दी। हेलो मास्टर साहब। चाल मिसर बराबर जाए, पकड़ा नहीं अरे रस्ते। चाल मिसर बराबर जाए, पकड़ा नहीं अरे अब मराते। भैया तू दुर्गा माँ, दुर्गा सुमराओ बकरी वाली। मैया तू लेके दुर्गा माँ, दुर्गा सुमराओ बकरी वाली। अरे ए कना टकरा अरे तोरा बहिन के हे रे। अरे के छी रे? अरे बेटा हे तोरा, अरे बेटा लाल तोरा सुझे यारी ने के छी रे धौरी के बेटा रे? हे अरे तो जेल में न रे। ए हो दुनू आना पंडित जी हाँ। तोरा सुझे यारी नहीं छा। हमरा लखा रात के कम दैया तने गो। अच्छा सुनू कोनो बात नहीं। हाँ। बूढ़ वृद्धा छियै। उमर कहलो की हाँ की कहलो? आइ अपने के निमंत्रण छै राजमहबा के। अच्छा वो जेल से अथी राजमहबा के। हाँ हाँ। हाँ। रुदल सिंह के जाने छियै? रुदल सिंह के। रुदल सिंह, रुदला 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 रुदला। त बोले ने की बात छै तखन? उनके एकटा बेटा भेले हैं। ए ए बुढ़बा गाड़ी छै। ए रुदल राजा के कोन बेटा है छै? राजा के रानी के बेटा भेले, राजा के ना बोले ने तखन दौरा के भाई। उनके बचवा के भागशाली के देखना है मुंडन के दिन। अच्छा। हुनकर जे नानी के छै रानी, रानी जे छै रानी रानी हुनकर माने भागशाली के देखना है, जल्दी चलू। अच्छा ठीके छै, ऐसा करे ने की हम तनी एगो पतरा ल लियो। पतरा लए के एबै? तब ने देखबै केना तब। झट सन एबै हाँ तो यहाँ तो बैठ के चल ना, तो 5 मिनट में चल, हम 5 घंटा में आबै छी। जल्दी आबियो जल्दी। चल मिसर बराबर जाए पकड़ा रहिया रे अब मोहबा के। चल मिसर बराबर जाए पकड़ा रहिया रे गरम हवा के। धक्का मारे वाला का दादी के, धक्का मारे वाला का नानी के पुट्ठा घसका देलक। अरे डार तोड़ देले। अरे तोरा नानी के धक्का मारे वाला, तोरा दादी के। दुनू अनहरा बहिरा कत ऊपर गई तो एकरा नहीं सुझै छै, एकरा नहीं झलकै छै। यो भाई यो दोस्त यहाँ दिए साहेब बन गई, साहेब बन गए, साहेब बन गए। बाप रे दोस्त। हाँ और सब बताइए क्या हाल चाल है? सब ठीक है। आज बहुत दिन के बाद दोनों दोस्त को मिलन हुआ है। हाँ तखन बात तो सही कहे छी दोस्त। हाँ एक बात बताइए। बोलियो ना। मिलन तो बहुत दिन के बाद हुआ है। हाँ हाँ। दोस्ती ठीक है ना? बहुत बढ़िया, खूब आनंद से रहे छे। यहाँ के दोस्ती ठीक है ना दोस्त? हमरो लड़पा वाली बड़ बढ़िया है। नहीं रहे के चाहिए, हन हन दन दन करे के चाहिए दोस्त। हाँ आप एक बात बताइए, इस टाइम कहाँ जा रहे हैं? हमें जी ए हो दोस्त कल नहीं जाए छे। क्यों? ठीक है, 8 दिन से हमें जेल में रहिए बुझलो। कहाँ थे? तो हाले फिलहाल छुटबे कर लिया। आइए जेल में? हाँ। जेल में क्या कर रही थी? अरे हमरा पकड़ ललके रहे तो दोस्त फोनो नहीं कर सकलिया बुझलो। आइ काल्हि नहीं बुझै छियै कि बुझै छियै पंडित जी वैष्णो छै, दारू तारी नहीं पिए छै। हो सकता है सब भांज में धरा लेते। ओहो कते दिन से दही चूड़ा नहीं खेलो। कनु सगुन यार छै दोस्त यो। सगुन तो बहुत अच्छा है, लेकिन अच्छा। आप बताइए इस टाइम कहाँ जा रहे हैं? ए यो दोस्त आइ एलिए जेल से, आइए निमंत्रण तुरंत अखनी एले बुझलिए। मन त छटर पटर करे छै, दही चूड़ा पकड़ के हारलो। यह दही चूड़ा खाए में तो यहाँ पतरे आल जाय छी, नहीं तो मोटैतियै खूब। ए दोस्त जानै छियै आइ हमरा निमंत्रण एलिए। किस जगह का निमंत्रण आया है आपको? मेरे को दोस्त निमंत्रण महुआ किला राज से आया है। हे भगवान, हे my Bhola. ए दोस्त बाबा भगवती तोरे कहे छिया। बाबा भोला होता भगवती दे छे, भोला बाबा है छे बुझलिए दोस्त। भोला बाबा होता। हाँ हाँ। हे सूरज भगवान। ए उ लाइट छिए हे हो दोस्त, कने तो तोर दिमाग घसै गेला की लाइट जले छे। ओ लाइट है। हाँ हाँ। हम तो सोचे कि आज दोनों दोस्ती के मिलन में सूरज भगवान भी हो तो जतरा के पर हमरो जतरा के भंग करबो ना बुझलो। तो मोहबा किला आप जा रहे हैं दोस्त? हाँ हाँ दोस्त। तो किस काम से जा रहे हैं? किस काम से? जी हुजूर। बतवाइए पड़ता है। बताना ही पड़ेगा। दोस्त जी। जी बोलिए। आज मैं महुआ किला इसलिए जा रहा हूँ। किस लिए? रुदल सिंह का कोई वहां से आदमी आया था। अच्छा। उसका नाम है देवा पंडित बोला था। ठीक। वही बोला, ए ये बढ़ावा नोबा पंडित जी, आज ये महुआ किला में जी बेटा अमरजीत का मुंडन का दिन देखना है। क्या तारीख को है? अच्छा। और की बोल क्या? उसका रानी का हाथ रेखा देखने का है, इसलिए हम जा रहे हैं महुआ किला। जी जी जी। समझ गए। समझे छे सब कुछ, यहाँ लेट से समझे। तो अगर आप महुआ किला जा रहे हैं, रुदा सिंह का पुत्र था भागशाली, और उनका जन्मदिन का दिन देखने के लिए, हाँ, आपके आपको पता होगा अमरजीत सिंह का मुंडन के दिन कौन से तारीख का है, उनके पत्नी की भाग रेखा में क्या लिखा है? हमरा तो पता नहीं छे, पतरा देखेंगे उसके बाद ना दोस्त पता लगेगा क्या लिखा है नहीं लिखा, मुंह से क्या। आप पहले पतरा देख करके मुझे फौरन बताइए। ठीक है, पतरा तो की कहिया, जेल जे गेलिए ना सब मुंह से हमर दलका खत्तर दलका। दोस्ती यो इने आबुन है दहना साइड दहना साइड। बोलिए। रुकियो ना। देखिए। दोस्त जी जी थोड़ा ध्यान से सुनिएगा, हम बता रहे हैं। सुनाइए। मुंडन का दिन जो है ना जी 11 तारीख को पड़ता है। जय भगवान। और उसके रानी के हाथ रेखा में लिखा है, इस पत्र द्वारा बता रहा हूँ। बताइए। उस रानी को एक पुत्री जन्म लेगी। हे भगवान। की बोले जो यहाँ के तो खुशी है, चाहे भने पोता पोती हो, भगवान खूब दिया। दोस्त जी बोलिए बोलिए। क्या हो गया है आपको? कुछ नहीं, हमको कुछ नहीं, थोड़ा सर दर्द करने लगा। दर्द करे चमदार दी बोलियो ना। हाँ बोलिए। तो दोस्त हाँ, अगर वो पुत्री जन्म लेगी तो पैसा उसका भागशाली है। अब वो पुत्रियों को भागशाली देखना होगा। देखिए हमको जल्दी बताइए। दसरा दसरा पता। दोस्त जी बोलिए। ध्यान से सुनिए, बच्चे का भागशाली बाप रे एकदम हो जाए। दोस्त जी क्या है? उसके भाग्यशाली में ये लिखा है। क्या लिखा है? अति वो बच्चिया हंस देगी, हंस देगी हीरे मोती लाल जो महार का महुआ किला में एकदम बारिश हो जाएगा। क्या हुआ? हंस देगी ना दी। अच्छा, वो पुत्री, वो बच्ची हाँ, जन्म लेते ही लेते हैं। अच्छा, उसके बाद हीरे लाल जवाहर मोती सोना चांदी से एकदम ढेरी के ढेरी अच्छा ठीक है। कोई चीज का कमी नहीं रहेगा। अच्छा, उसके बाद लक्ष्मी आ रही है उसके घर में, सरस्वती आ रही है। अच्छा, और उसके बाद जानते हैं क्या? आती हुई वो छोटी सी बच्ची रो देगी। हाँ, अब कहल नहीं है दोस्त, कोई चीज के कमी न, पूरा बाबा तो भोज देवे करते हैं। उन्हें मक्खन उन्हें जे बलुआ पुला सगरे भोज की कमी नहीं रहते, कोई चीज का उसको कमी नहीं रहेगा। दोस्ती तो हमें बताइए फौरन। फौरन तो बताते रहे, सुनिए ना दोस्ती। दोस्त हमारा पगला गया है, हमको भी पगला के रख देगा। दोस्त बोलियो। तो सुन लीजिए, आप सबसे पहले मुझे वचन दीजिए, उसके बाद ये आपको कहानी मैं खुद ही बताऊंगा। वचन, वचन को मतलब है आप जानते हैं क्या होता है? क्या प्रकार का वचन होता है? आप मेरे साथ में सच कीजिए, उसके बाद मैं आपको बताता हूँ कहानी। ऐसे ना बोलियो, सच करिए। सच का, सच का बात कहाँ आया दोस्ती? ये किसी पे विश्वास नहीं करना चाहिए। बात सही है। तो आप मेरे साथ में सच कीजिए, उसके बाद मैं आपको बताऊंगा। ठीक है दोस्त जी, ए ऑपरेटर साहब बाजा के और कम आवाज का दो, ज्यादा छै ओहिमे। दोस्त जी जी। हम कसम खा रहे हैं, आइए। एक सत दो सत परमा विष्णु सत, जो आपसे छल करेगा उसको सार खंड नर्क निवास होगा। जय माँ दुर्गे। जय हे भाई भगवती। दोनों दोस्त का याद रखिए। बोलिए। आप मेरा बात सुन लीजिए। सुनाइए। अगर इसी काम को उल्टा कर दिया जाएगा तो कितना मजा आएगा। ना करके जैसे आप सीधा बताएं, हाँ, इसी काम को ऐसे कर दिया जाएगा तो कितना मजा आएगा। ए दोस्त, सुतल रहे छै, करबटो रहे छै इंसान, त खूब नींद घर रहत रहल, घर रहत रहल, ओकरा चितान क्या घंटा नींदो आबै छै। बात सीधा हम बताए दोस्त, आप बोल रहे उल्टा दो। उल्टा देना है। उल्टा देवा, उल्टा दे। ठीक है दोस्त जी, सुन लीजिए। हाँ, आपको नहीं आते तो हमसे सीखिए, हम सिखाते हैं आपको। बोलिए ना, जना जना कहिएगा वैसे करेंगे हम। आप यहाँ से जाइए मोहवा किला। अच्छा। रुदल सिंह को बोलिए, रुदल सिंह, हाँ, आपका पुत्र का मुंडन का दिन शुभ दिन 11 तारीख को निकलता है। बात सही है। उनके पत्नी का भाग रेखा देखिए। हाँ, रुदल सिंह को बोलिए, रुदल सिंह आपके पत्नी की भाग रेखा बहुत ही अच्छा है। ये भी सही है। आगे फिर उसके बाद बोलिए रुदल सिंह को, रुदल सिंह आपकी बार जो पैदा लेने वाली है वो लड़की है। उसके बाद, उसके बाद बोलिए वो पुत्री अगर जन्म लेते ही रो देगी तो पानी का सैलाब आएगा, पूरा मोहवा किला पानी पानी हो जाएगा। अगर वो पुत्री हंस देगी तो आग का बबूला गिरेगा, पूरा मोहवा किला जल करके भस्म हो जाएगा। बात सही है। अब रात मन में विश्वास है रे क्या दोस्त तनी मनी हमर चुगली लाड़बे करे थे, छोड़ दे तो नहीं है। ठीक है दोस्त जी, आप जैसे कह रहे हैं दोस्ती के नाता में आपके साथ कसम खाए हैं, इसी तरीका से हम वहां पे बोलेंगे। ठीक है, आप जाइए, हम चल रहे हैं अपना महुआ किला राज को। ठीक है दोस्त, बिल्कुल आप ऐसा ही काम कीजिए। एकदम सब फिक्स कह देबै, एकदम नेट पर डाल देबै, कोई टेंशन न लियो। आप अपना कलम के दबाव से मदद से लिख दीजिएगा। ठीक है दोस्त जी, आप जाइए, आप टेंशन मत लीजिए, दोस्ती पर ध्यान दीजिएगा। ठीक है, कमजोर हो गया है। चुगाली सुतेरी गे गेले बूढ़ा भागे चुगाली सुतेरी गे गेले मामा माहिसी जी के तोहरो बचनिया तो फिरा डाला के, तोहरो बचनिया तो हीरा डाला के, बचाना पुरवा करवा हाय हो मोहबा में। आप भाग ले बे जाओ बिचैयो बाबू सब उड़िया लगारिया उड़िया लगारिया भागले बचाई जैसे विशाल जी, भागले बचाई जैसे विशाल जी, मोहबा कर के मोहबा कर के हो जावे। अबे जो मिले मेरे तेरे हो सवाल मोहवा लगारिया मोहवा लगारिया। आ गया रे। यो मिसर जी, अरे एक घंटा सब चिल्ला रहे, कहाँ तू पीछे पीछे हमरा गया था क्या? पागल छियै, हमे अहाँ के इंतजार में छियै, अहाँ हमरा इंतजार में छियै। ओ हमें पीछा रह गेलिए रहे। अच्छा ठीक है, चलो यहाँ से, देर मत करो, बहुत विलम्ब हो गया। चले दीवाना के परियार चल चल चले बिसर हो अब महुआ के। चलते यारे मिले हो नाम, मंदिर मंदिर को जाना है। बात सुन ले तू दुर्गा माँ, दुर्गा। मिसर जी रुक हाँ, या छे महुआ किला। हाँ। या दरबार छै राजा के। बाप रे, गंद गंद कर छै। ई कोन चीज सब छियै यौ? ई अहाँके नहि पता ये? कथी छियै? ई बिचकी बत्ती छियै। ए! बिचकी बिजली बत्ती। बिजली बत्ती गुपचुप गुपचुप होइ छै। आ नहीं ये गठ भुसका। भैया आबे। हाँ। सुनियो हो रुदल होती विदा। चला से आबियो भैया हो उहो पांगल। बाबू हे रे सुनल दे परिया जा। सारा कदम दीवाना हमार, सारा रे ये हम सच भैया। प्रणाम भैया। खुश रहो देवा। सबसे पहले तुम यह बताओ, हाँ। क्या मिसर जी आया? आबि गेलै मिसर जी। अथी मिसर जी आबि गेलै हो, तोरा मरि गया अभी। क्या पंडित जी आ गया? आबि गेलै। ए एने देखै छियै, ए फराइ बिल देखियौ ने। प्रणाम प्रणाम पंडित जी। एक तऽ तोय चीज घस कर। अरे इधर आओ। की भेलै? अरे देवा। की भेलौ रे? आ कहै छौ, की की भेलै? जब अपने दरवाजे पर पंडित जी आया, हाँ। तो उसको उस ऊंचा सिंहासन दे करके कुर्सी बिना लगा कर ऑर्डर से हम नहीं देते हैं। बिना ऑर्डर का नहीं लगाता है। चलो लगाओ, कुर्सी लगाओ। ए कुर्सी के लागल? ए, कुर्सी एक ठो दीजिए हो। हेलो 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 जी, हेलो हेलो। ए लगा देलिया, लगा देलिया। अरे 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 बेहुदा। की भेलौ हो? की ए ऐसे कुर्सी लगाता है ऐसे? जना बने। चल सही से लगा कुर्सी। जना मिस्त्री बनल के तना नहीं लगे वाह। मिस्त्री ऐसे बना, मिस्त्री ऐसे बनाया है। चल सही से लगा इसको। आ भेलै ना, बैठा बैठू यौ पंडित जी। आ नहीं लागै छै कुर्सी। हाँ, एना ही लागै छै। कोन स्कूल तक पढ़ा है? हमे भथरा कॉलेज में। हे, कुर्सी सही से लगा। आप केना लगेबे रे बेटा लाल? ए किसको बेटा बोला रे? तोरा ने कहै छिया। हाँ। हे बल लगा देलिए। लगा दिया है। तो लगा नहीं देलिए तब ये बढ़िया है कुर्सी लगा। एकरे कहियो बैठे ला राजा साहब पर कना बैठे। ये अच्छा है। बिल्कुल अच्छा। अच्छा है ये। अरे हाँ। अगर ये अच्छा है तो तुम बैठ करके दिखा। बैठ बैठ। ए हे इने खाधा है। चिंता से चमार मरे, ए जे बिपले मरे दुसाद, पाप से तो मुसहर मरे, कहाँ गए गंदेव दास। दास। अरे बेहुदा, हम तुमको यहाँ बोला कुर्सी लगाने के लिए कि पराती गाने के लिए? चल सही से बैठ करके दिखा दो। 1 2 3 आ गंदेव हो गया फ्री। अच्छा। अभी 24 घंटा के लिए हम सरकार बन गए हैं। 24 घंटा के लिए? हाँ, अब की बार हम जीत जाएंगे भैया। हाँ। तो जिरौना वाला के जितना बिल्डिंग है सबको तोड़वा करके खोपड़ी बनवा देंगे। अरे बेहुदा, अभी हम हमारे प्रधानमंत्री है, सब जनता को खंता में बैठाए हैं। पीएम योजना मिले छै, आवास रे। अरे कोई देवा बात रे। पर भेजे। ए पंडित को बैठाओ। पंडित का पंडित माँ के। अरे टेबल एक तुम बैठा था रे? नहीं, हमें नहीं। हाँ चलो इसको साफ करके बैठाओ। ए, गर्दा छे फूकै छियो। साफ कर रहा है। गंगा जल छिटै छी। अच्छा। बैठू आ बेटा। साफ करके पंडित जी बैठिए। हम ही बैठे हैं। हाँ तो है। एक घंटा खड़ा रखली घड़ी के बाद तब कहै छै आबू ने, आबू ने। गाय देबही ने, गाय देबही ने। नहि। बैठिए पंडित जी। बैठल छी देख। अरे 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 मोटका बा दारू पिए हे रात में चुपा। अरे अरे बेहुदा, अरे तोरा बहिन नहीं कुर्सी लगबै छै रे। कुर्सी लगाता है अरे ऐसे। पंडित बा तोरा बहिन खा। ए, अरे रे बेहुदा गाली दे ओ रहा हमरा की कहलकै? हाँ। तुम आगे चलो, हम ई पीछे। पागल के कथी लए रखने छियै दरबार में? भगा दियौ। अच्छा पंडित जी, आराम से भने रहिए आप। जेल में रहे सन कहा बताओ। कोई बात नहीं, आराम से रहिए। ए, बैठ। बैठिए पंडित जी। बैठे पंडित बा, हम ही बैठे छियै। मंत्री रे। बैठ ना, आदत। अरे मंत्री है रे। मंत्री है रे। हाँ, चलो इधर आप। हमसे बोल रहे हैं? तुमसे नहीं बोलते हैं तब दूसरा को कहते हैं, चलो। अच्छा बोलिए। आगे आओ। अभी मारते मारते गांव से तुमको दूध निकालते हैं, इधर आओ। अच्छा हाँ बोलिए। चलो पाँव दबाओ। पाँव दबाएंगे? हाँ, जल्दी करो, जल्दी करो। अरे बेहुदा। हाँ। मन लग रहा है ना? खूब बार बेटा लाल, वाह। चलो यहाँ से जाओ। कहाँ? चौक पर। किस लिए? वहां से 10 कप चाय ले, 10 खिली चाय लेकर के आओ। 10 खिल्ली चाय? 25 कप पान लेकर के आओ, जल्दी करो। 10 खिल्ली चाय और 25 कप पान? हाँ, जल्दी करो। अच्छा ठीक है, गिनती कर। अरे, 10 खिल्ली चाय होता है? ये मांगे चाहिए। अरे बेहुदा, तुम बता रहा था। नहीं, हमें बोल लिया। बैठो बैठो। साइड में बैठ, बैठिए पंडित जी, बैठिए। आवड़ी के भी। बैठिए। ए लुच्चा के देश काय करता है? अच्छा बैठो। अरे बेहुदा, तुम इधर आओ। एकरा उन्हें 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 खड़ा, उधर खड़ा रहो तखर। ए, पंडित जी यो सुनिए। ये क्या महीना गया, क्या महीना? ई हाँ। ई 9 मास के थोड़ी छियै, 12 मासा छियै।